खैनी आ चूना चुनाबै तरह हेतऽ बुढ़बा आ हम जाइ छी आम बेचऽ कमा के आनबू तऽ ने फेर भर ढकिया ठुसबही कऽ देलियै हुआ बैगन के झोरा भात भर ढकी खाइए आ भर गाँव बौआइ हे बहक पोता तू। तू आम राख, आम राख ने गई। आम राखू। गई कथी ला नाक कान कटबै छै? हम आँय? नाक कान कटबै छी? के कटबै छै? आँय? आम लऽ कऽ सौंसे गाम जे बौआयल फिरै छी, आम लऽ लिअ, आम लऽ लिअ। मेहनत करै छी मेहनत, कोनो बहक पोता पोती नहि बाज सकै छै तोरे जकाँ। गई एहन मेहनत नहि तोरे चाही। जकाँ भरि दिन खा लै छी आ चौक चौराहा पर बौआइत फिरै छी। गई तोरा कोनो चीज के दिक्कत आँय? नहि छियौ? आँय? खाइ लए दैते छियौ, नुआ दैते छियौ, सब चीज दैते छियौ। दैते छै, हम बेच के आनै छी तऽ किया नहि देबही तो हमरा दालि चाउर? अरे तोरी में आँय? हम कमैये या तू कमैये, ओ। बात बराबरे ना छै। तऽ ना तो कमाइ छै ना हम कमाबै तऽ नून पर रोटियो नहि रहतौ। गे कहियो भूखे रखलियौ? हाँ, भूखे रखलियौ। आम फेर कहि दै तोरा छियौ नहि बुढ़बा। बेचऽ के छौ, घर से बाहर नहि। लोक हमरा की कहैया जानै छी? हाँ। आँय? कहैत होत अहाँ निकम्मा छी। से किया कहत? कियाकि से किया कमाइत कहत? देखैत नहि हाँ, तऽ होतौ। कमेबो ने गे, कमाइत देखैत कमेबो नहि ना, होतौ, ताहि कमेबो। दुआरे कहैत होतौ। आ बेसी मुँह हमरा से नहि लगा। बेसी मुँह नहि पूरा लगो। बहुत आम हमहूँ लऽ मौगी के नहि जाइ छी। छी, आम लऽ लिअ। कमा के हाँ। खियाबे जनै छी ने तऽ हम ठोठ में हाथो लगाबे जनै छी, बुझलै? ए बेसी अथी नहि कर, बुझै छियौ, सबटा बुझै छियौ। सबटा दोसर की बुझै सएह छी? खोजै लए जाइ छै। फेर कहि रहल छियौ, बुझलियै फालतू ने? नहि बाज, नहि तऽ मुँह कान भरतौ आम तऽ बेचै लए जाइ छै। आम बेचऽ नहि बड़ छै। कमा लेता आम कमा सब। के आनै छी तऽ भर थारी खाइ छथि। आ की कहै छी जे बैसल बैसल हमरा इज्जत पे पड़ैया, प्रतिष्ठा हाँ, पर तऽ पड़त पड़ैया। नहि। हाँ? पड़त नहि। जे ओतबे कोइ छी गे, ओतबे कोइ लाज छी। होइ छौ तऽ कमा के आन लाल ना, हम रानी बन के बैसल रहब घर में। कमा के आन। से तऽ देह में घुनाटी धले छौ, पेट में कचबी भेल छौ। आइ तू बेच कऽ आनि नेने छह तऽ जो बेच कऽ ल, हाँ, ओकरा बाद काल्हि तू से घर से पंतुआ खाइए। काल्हि से काल्हि से पंतुआ पंतुआ खाइए। भागाना तऽ हम मारबारन से सोच कऽ देबौ। गई भागल नून के देखैत रोटी रहिए। खेबै आ इज्जत संगे रहबै। रे बहक पोता रे, नूनो रोटी ला चाहे खोआ पसीना बहाबऽ पड़ै छै, पाइ कमाए पड़ै छै। बैसल बैसल नून पर रोटी नहि चढ़ जाइ छै, बुझलही? चल बैठल नून पर बैसल रोटी बैसल नहि नहि चढ़ जाइ छै। आ जो ने, जो जो जाबे बेच तक कऽ करै आ जल्दी छियौ। अभी है। कुट्टी काटल छै या दाना बड़का के धऽ देने छी, बकरी के माल जाल के तोरा सबके बाप दऽ के दियै। नौकर छियौ। खेनाइ पिनाइ बंद कऽ देबौ ना, तोरा बाप के बुढ़ारी में नौकर की छियौ। उठारी भऽ जतौ, बुझले? हाँ। हम आ रहल छी। आम ले आ। यौ यौ बौआ। की? अहाँ गाम में देखाई देलियै यौ, आयो कहिया एलियै यौ? एक महीना भऽ गेलै हमरा एला गाँव में। कहिया एलियै? किया हमरा देख के महीना आश्चर्य लगलै? किया लगै है? आश्चर्य एहि दुआरे लागै है जे अहाँ गाँव से एगो लड़की के लऽ कऽ भागल रहियै आ ताहि दिन से कतहु देखाई नहि देलियै, सब अहाँके खोजने फिरे, ताहि दिन अहाँ नहि मिललियै आ एक साल के बाद अहाँके देख रहल छी। छोड़ि बुझलियै? देलियै छोड़ी के, छोड़ि देलियै। देखियौ तऽ अहाँ एहन काम करै छियै, छोड़ी के छोड़ि देलियै तऽ ओकरा जे लऽ कऽ भागलियै तऽ ओकरा तऽ रखतियै ने यौ। ए, जिंदगी- सुनलियै एगो बच्चो भऽ गेल रहै ओकरा। बच्चा सुधे छोड़ि देलियै ओकरा, कहलियै जो तू अपना घर माय बाप तर। देखियौ अपन काम बनता भार में जे जनता जे करे के छलै कऽ लेलियै, छोड़ि देलियै। आइयो तऽ पढ़ि लिख के अहाँ संस्कार के लिए कते कठिन से मम्मी पापा अहाँके पढ़ेलक से कथी पहिले के लिए? कहू तऽ, आँय? आँय? प्यार की मोहब्बत केलियै? के लिए कोनो कथी के लिए? तऽ एहन प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत करबै तऽ एकटा से करबै, नहि कि 75 टा से, 75 टा कन्या जेटा रखबै मन अहाँ? होते तेटा आँय? करबै, बुझलियै? बाप रे बाप, आइयो एहन छिछोड़ा पनी काम करै छी, गांव बाहर घर में जेना संस्कार बुझाय हीन करै छी, लोग सब आँय? कुछ करते तऽ ठीका रखने, जब जब गांव छोड़ के घर छोड़ के भागि जाइए, देखियौ तऽ बिला भागिए जाइए। गेल रहियै ने, ताहि दिन तऽ अहाँ नहि एलियै। अरे तऽ आँय? पित्त गोस्सा रहे ताहि दुआरे भागि गेलियै, बुझल कि ओ। गांव घर के लोग सब कुछ कहते ताहि दुआरे, लेकिन आब तऽ चलि आब हमरा कुछ कह लिअ ने। तऽ मतलब गाँव बात घर के घर- ठंडा गेलै, अहाँ बुधियार लोक छियै, बात हाँ। ठंडा गेलै तऽ अहाँ आबि गेलियै, लेकिन ई नहि अहाँके करऽ चाही। अहूँके पास माँ अछि, अहूँके पास बहिन अछि, जेना ओहि लड़कीके इज्जत छलै तेना तऽ अहूँ बहिनके अहाँके मायके के लगै छै? इज्जत अछि, रिश्तेदारमे अहाँके बुझलियै बेटी ने? लगै छै? देखियौ, हमर बहिन लगै बेटी- छै? बहिन नहि तऽ फेर लागै छल, बेटी नहि अहाँके लागै केला छल, करेजा लेकिन फटैए। समाजक बेटी बेटी होइ छै, समाजक बहिन बहिन होइ छै, अहूँके वाह। बहिन ककरो बहिन पूरा छै। समाजके अहाँ ठीका आँय? रखने छियै? आइ जे अहाँ माय बहिन के लऽ कऽ कोइ बात हमरा करत, जे अहाँके मनमे नीक हेतै से हम बात कहै, करबै। पहिले कहू, ई जे मनमे हेतै से लोक करबै। चलऽ देत, चलऽ संस्कार के नहि हीन देतै, करै कहै छियै अहाँ सब, दुनिया कतऽ बुझलियै? काल्हि अहाँके बहिन करत तऽ कते मन लागतै से पहिले कहू ई बात। देखू, आँय, दोसर हमर लड़का के साथ में हमरा बीच में अहाँ दखल अंदाजी नहीं करू। अरे हमर दखल मन के अंदाजी मर्जी से की भेलै? हम अपन जे मन में हेतै से करब। हम चलब, नंगटे चलब, अहाँ से कोई नंगटे मतलब? चलबै, धोखा लोक आँय? चलऽ देत? लोक डंटा से पीट डंटा देत, से किया नंगटा से पीटत? चलेबै। किया बुझलियै पीटत? ने, नंगटे किया चलबै? आँय? बात बनबै है। बात बनबै है। अहाँ जे कुछो करै छियै तऽ अहाँके जाइ छियै हम कहै लए? हम खाँसी देखलियै करे कोन- लागैए। कोन गलत काज केलियै हन? अहाँके देख कोन कऽ हमरा गलत खाँसी हो जाए, गंदगी हाँ, फैलेने छी सौंसे। कैला आँय? ने? कैला ने जे पूरा गंदगी फैला देने छी, गंदा हमरा आदमी। जे मन हेतै से करब, अहाँ गंदगी से हटि के रहू, ओ तऽ हम दूर हटि के सब तऽ रहू। हटले छी, माय के भात पानि भरले है, देखै छियै हाँ पूरा रह दियौ। गाँव सँ, से एते पहिले गांव कहू। समाज में लोग अकेले आँय? रहे है कि नहीं? हमरा केकरो से नहीं लेना देना है। अच्छा, बस सब अपन होके- परिवार के सब लऽ के होके रहब, भोज भेल रहै। अपन परिवार तऽ अपन माय खानदान के के। कोई ने खोजने रहै। हमरा नहि बुझलियै भात ने? नहि चाही। ओ, भात भात एक दिन नहि के भात चाही। की, एक दिन के बात की। चुप। कुछो नहि हमरा तऽ अहाँ चाही। लोक के छी तेहने ने, गलत लोक के लोक छी केहन तेहने। होइ छै। हम देखबै एगो की 4 गो बियाह करबै, 5 गो बियाह करबै। नहि बजे के क्षमता रहे तऽ नहि तते बाजू गम दै खोखी छियै तऽ करै हमरा खांसी होइया बुझलियै छी। बीड़ी पिए छै दिन रात दमा के अहाँ बेमारी कहला से ललिया के पकल पकल टेस्टी टेस्टी हे आमवाली बाप रे तऽ मुँहे काटे कर चमकै छै केहन आम रखने देखियौ छियै? जब तक दोकान चमकतै नहि तब तक सौदा बिकतै केना ओ तऽ दोकान चमकाबै छियै हँ तऽ तऽ बैसू ने आम लैके छै आ ज्यादा पथिया लऽ कऽ एबो नहि केलहुँ हन एतबे लऽ कऽ घुमै ए छियै। से तर में कहू तऽ बोरा पहिले। राखल छै एक बोरा लायल छलियै ऐसे तऽ निकालै छलियै या देखियौ एक तर में बोरा राखल छै आँख ये कि आलू के फाँक केहन बात रहै छै हाँ। आलू के फाँक तऽ अहाँके है हमरा नहि यऽ बुझलियै एक बोरा आनले छलियै या आ बेचलियै या ओ आ तऽ एतबा सबटा बिका बचल गेलै। छै फेर जेबै उम्हर लैये लेतै कोनो ने आ कोनो इएह तऽ एना एना जे बजै छियै एना चमकै छियै तऽ अहाँके मुँहे कान देख कऽ लोक भागि गेल होतै जे से पहिले मीठा बात दान छियै सब कि लोक लोक के बजै छै, लील से जाइ कहू तऽ छियै पहिले। अपन बिजनेस करै छियै जब तक देह में पसीना नहि चूतै मेहनत नहि करबै बौअबै ध्यान ढनबै नहि तब तक आम बिकतै कोनो ई चीज तऽ- बिकतै सुनू ई तऽ बुझलियै बिना हाँ? बौएने नहि बिकेतै घरसँ कोइ अहाँके नहि आनत से पहिले कहू आँय जे हम बौएबे करबै तहने बिकेतै लेकिन जे देबै जे तऽ कनि नीक बात बजबै तहने ने देत लेतै लोक आम से पहिले एहि गाममे बाजू लोक ने देखै छियै पाछा पाछा चलि अबै छै बुझलियै? दूरा पर मुर्गी उर्गी के कोनो खलका गिदड़ तऽ देख लिअ तू ओ अहींके वही पोसने छियै चलि पोस मान छै पाछा पाछा चलि अबै छै देखियौ तऽ पोस तऽ मानबे करत बाल बच्चा लेकिन नहि चारटा साथ छी दै छै, चार लेकिन ओ साथ देत। चार हँ गोरा बुझलियै? दबा के रखने आ छी घरवला कतऽ रहैया अब ओ तऽ ठाढ़ रहतै रह ओतऽ जे अबै छी घरवला कतऽ रहैया केकर अहाँके घरवला हाट पर होतै तरकारी के दोकान छी ने अच्छा सब्जी के हँ। दोकान करैया उ तऽ अखन रहलै या गर्मी कते पड़ै छै हाँ। तऽ एक बोरा लऽ के निकलि गेलियै कहलियै मनसा रुक तू देखियौ। दोकान पर रह, हम बेच के अबै छी सब धिया पुता धिया पुता के बेटा बेटी के ओतै बैसा के आयल छी आम केना दै छियै ये बड़ नीक आम है, यऽ हाथे ये। हाथे क्या करै छी हाँ, पाइ देखियौ से तऽ दै छी छुबै ने तऽ देखबै हे केना छुबै तऽ पलर पलर भऽ जेतै है ओना देखियौ नहि कर केना केना करै हेलो, छै ये तऽ पलर पलर करै आम छै। छै आँख से देखऽ के छी सुनू ने सादा देखबै हम जे केहन छै नीक होतै तहन ने आम लेबै, जे केना खायब देखै ने तऽ छियै? चिन्नी आँय? बिसरि जायत चिन्नी अरे बुझलियै अहाँ कहलियै अहाँके सामान छी तऽ अहाँ अपना सामानके खराब नहि कहबै लेकिन हमहूँ जे खरीदबै पाइ देब तऽ देखबै ने तऽ केना हेतै, सौ कनी के देखा डेढ़ दिअ। किलो लागत लाउ जल्दी बुझलियै लाउ। 100 के 1.5 किलो आ ये ई नकुबी आम छै की यै है पागल आँय? औरत छी अहाँ आँय? केना जात बजै जात के छै केना देखियौ रखै छी जात जात के की करै अरे छी जात जात के केना रखै छियै? हमरा आम के आँय? जात नहि करू टाइट रह दियौ टाइट रहतै देखियौ। तब बिकतै आ ये तऽ छू लिअ तऽ बुझलियै? आम अथी भऽ गेलै अहाँके आम तऽ अपने देखै छियै मर्दावा पलर सबके यऽ, से छुई नहि दै कहू छियै मौगी पहिले। के बार बार छुए छै तऽ मर्दावा के नहि छुअ देबै मौगी पाइ के लाउ, नहि छुअ सामान देबै लेब। से पहिले कहू पाइए देब फ्री मे थोड़ी लेब 3 किलो आम होतै 3.5 किलो आ हमरा 250 230 रुपया दऽ दिअ 230 रुपैआ हाँ। 230 रुपैआ नहि देब 100 के बुझलियै? भेलै 1.5 किलो लेबऽ के हाय केना करै छी सुनू ने ओते अरे लाइन के हमर छै। आम लेबऽ लखनी हाँ? हाट पर लाइन लगेने होतै हमरा मनसा से कोई नहीं ले होतै हम जेबै तऽ सब लेबऽ लगतै अतौ लोक लेत तऽ अहाँ भाषण देबै तहन ने 300 के लोक लेतै हम 50 रुपैआ के लेब दियौ लेबऽ के मन है झूठो के टाइम वेस्ट कर देलक लेबऽ के मन नहि तऽ टाइम वेस्ट कथी कऽ बतिया के बीमारी छै दोला घर पर से बतिया के दोचिया बागान आता निराशी तऽ मरलाबा के मुंह में हेक देबो तू अपना के हेक लिहे आम वाला के ये आम लिया आम ये ये ला जा ला लिया ये आमवाली आमवाली किया बड़ चिकन लेके लागै चिकन हाँ आम के हमर आम अहाँके आम आम बेचै छियै एतबे बचल एने आउ छै एने आउ ने लेबऽ कहिया हाँ बैसू ने बैसू ने लेबऽ कहिया तऽ बाजू लेकिन बहुत साइज छोटा छोटा है ये कम से कम एते गो गो रहे के चाही ई ना रौदा में सिकुड़ गेलैया अच्छा न अच्छा तऽ हमर आम हाट पर जे आम होतै राखल मनसा के कहलियै कि बोरा खोल के राख दिया है कियाकि ओहिमे हवा नहि लगै छै तऽ गुलगुलाय लगै छै ओहो। हँ हवा बीरो लागल रहल तऽ एकदम खिलल खिलल रहल बड़का बड़का देखऽ मे लागल ताहि बुझलियै दुआरे अहुना सुखिया हमर गेल। सब आम चिकन तें तो सुखिया गेलै ने अहाँ नहि ने सुखियाल छी हमरा से देखते छी शंखमरमर जकाँ लगै छी से तऽ यहाँ छेबे छी आइये हाँ। अहाँके बियाह भेल है हँ बियाह भेल छै देखै छियै आ करम फूटल छै तऽ बियाह भेल है तैयो माथा पर टोकरी लऽ के गाँवे गाँवे बौआइत घुरै छी की करियै बिना मेहनत के कोनो बहक पोता पोती एगो रुपैआ दै छै जे आ बोरा देखै छियै तरमे बोरा राखल छै एक बोरा आम लायल छलियै गर्मी कते पड़ै छै ताहि दुआरे बेचै छी मनसा हमर बुढ़बा छै एकदम हमरा बापो से दादा दादा के उम्र के मनसा से हमर बाप मतारी बियाह कऽ देलकै की कहू दुर्जा दियौ कहै छै जे घर के हिनाइ नहि करऽ के चाही जाइ छी आम लेब तऽ सुनू ने हँ अरे हम अहाँके दुख तकलीफ बाँटे ला चाहै छी तऽ अहाँ जे भागै ला चाहै छी कन आँय की कहलियै मर्दाबा अहाँके बुढ़बा है बुढ़बा छै ओकर पहिलकी मौगी के सात गो आठ गो धिया पुता पाँच गो बेटी दूटा बेटा आ ई सातो बच्चा के छोड़ के बहक पति भागि गेलै आ ओकरे से हमर माय बाप हमरा बियाह कऽ देलक की कहू कहुना कहुना आ उ बुढ़बा तऽ जुआनो से बढ़ के हमरा संगे करैत रहैया मारा पीटी धकला धकली आब हमरो से बर्दाश्त नहीं होय तऽ हमहूँ ठोक ठोक में हाथ केना लगा अहाँ दै छी। बुढ़वा सिया पर रहै छियै से? रहै कहाँ छी दिन काट रहल छी जब अपने कमा के खाइ छी तऽ ओ सिया के रहि के कोन फायदा ई सिया के नाम के सिंदूर लगा के कोन फायदा मंगलसूत्र पहन के कोन फायदा हमरा की कहै छै कि हाँ। तू नहीं जो आम बेचे हमरा हिनाइ होइए शिकायत होइए लोक कहैए कि जे फल्लामा घंटिया के घंटी नाम छै बम पोता के घंटी नाम है हाँ घंटी लाल घंटी लाल कहै छै घंटिया के मौगी के देखलियै आम बेचै छलै जब हम कोनो कुकर्म करै छियै आम बेचै छियै तरकारी बेचै छियै कोनो कुकर्म करै नहि, छियै अहाँके नीके तऽ काज करै बिजनेस छियै। भेलै। हम मजबूर छी सब इएह बात कहै छी बौआ हाँ। अहाँ जकाँ जे हमरा सएह रहितियै तऽ हम एगो हँसुआ लऽ लितियै आ सबके हाँ। छोपैत चलतियै घमंडे हाँ देखियौ अहाँ तऽ हमरा दिल के बात कहि देलियै कोन बात अहाँ जे कहि देलियै अहाँ नहि तऽ हमरा सएह रहिता लेकिन छी नहि ने से दिक्कत वाला बात छै तऽ बनि जाउ ने अहाँ हमर बहु बनि जाउ हम अहाँके सएह बनि जाइ छी देखियौ हमरा बुढ़वा साँय के दिक्कत होतै अहूँ के जोन की अथी बहू के दिक्कत से हमर बियाह नहि भेलै हन बियाह नहि भेल है अखन तक कुमारे छी अखन तक हम ओहने छी आ हाँ। क्या गोरा के कहने छियै देखियौ आइए आँय? केकरो से प्रेमो करै छियै प्रेम नहि करै छियै कनि प्यार मोहब्बत कनि मनि कुमार बारमे केने रहियै तकर बाद छोड़ि देलियै ओ सब नहि करै छियै आब कहलियै जकरासँ बियाह करबै ने तकरेसँ प्रेम करबै हँ हँ देखियौ मन तऽ हमरो करैए अहाँसँ कऽ लेती किएकि जिन्दगी कनि बरके नहि छै की अभी पूरा जिंदगी अहाँके बचल है धियो पुता एखन नहि भेल हन हमरा तऽ बुझाय कि बुढ़बा से धिया पुता होबो नहि करत ई, बुढ़बा के संगे जबरदस्ती जाइत रही एक दिन कतऽ हाँ। आ तऽ लोक की कहै छै हमरा बुढ़बा के पुतोह के लऽ के जाइ छै आधार कार्ड बनबाबऽ ला हे लाज एक मुट्ठी के भऽ गेली हम की कहू? कहिते हो मन के मार मार के ने मार मार बाजार- के ब्लाउज में रखने छी। ने बाजार हाट जाय पाबत हो ने मेला ठेला ने कतौ कतौ नहि। लाज आ हमरा साथे तऽ अहाँ जाय घुमबै दियौ तऽ अतै अहाँ नीक जकाँ गप कैली ताहि दुआरे अहाँके आम देबै छी सुनू ने हाँ। आम नहि लेब हाँ। हम तऽ अहाँके लै लए चाहै छी हमेशा हमेशाके लिए अपनाबै लए चाहै छी पत्नी बनाबै लए चाहै छी हमरा? हँ हमहूँ तऽ इएह चाहै छी लेकिन डर लगे कहीं बीच मझधार में छोड़ नहीं देब अहाँ नहीं, नहीं, तऽ ने बुढ़बा भेटब ना अहाँ जुअनका भेटब नहि हम अहाँके कहियो नहि छोड़ब हमेशा जब तक जिंदा रहब तब तक अहाँके हम साथमे रखने रहब हमेशा खुश रहब आम बेचहु नहि देब तऽ एतऽ से घर लऽ हम जेबै कमा के लायब अहाँ बैस के खायब ठीक छै तऽ घर लऽ जेबै ने चलू ने अखने हम चलै लऽ चलै इएह छी माथ पर धऽ लेब हाँ, की हाँ। हम अहाँके बम्बई जाइ छी चल आब हम आम बेचबै अहाँ हमर बहु भेलियै आ हम आम बेचबै।